हवा लगबै छी भौजी। हाँ, एते बैठबै। बैठबिही? हाँ। भौजी, बड़ी दूर चलि आयल छै। ए, धान देखै ले या लिए। भौजी। हाँ। भैया कतऽ गेल छौ? भैया? हाँ। भैया घर में नहीं छै। कतऽ गेल हौ तऽ? ए, 2-3 महीना से घर में नहीं छै। 2-3 महीना से भौजी? हाँ। भाई। देखै छी ने, सब धान सान हमरे भरोसे छोड़ देल छै, सब हमही देखै छियै। हाँ, सुन ने भौजी। कथी? भैया नहीं छौ ने? नहीं। इएह। कथी भेलो? भैया नहीं छौ ने, हमरो के चियौ ने, हम चियौ। तू यहाँ चिही? ए। हाँ भौजी, हम चियौ। अरे बाबू गो। भौजी, हम छौ ने। ए, तू यहाँ चिही? रो, हम जे देखै छी तू से से कहै छी रो। हे साबा, जे जे हम कहै छियै से तू कहै छी। कथी भेलो? भौजी, बड़ नीक लगे है। ए, नीक लागै छै। कथी गमकै छौ? बड़ नीक लगे है भौजी सुंघै ले। क्यों बा? ए, सुंघै ले नीक लागै छौ? भौजी, हे, हम भात खेबै ने? हाँ। तोरा बोलेबो हमे। ए, ते हम गो भात खाइ ले जेबो। हम नहीं तो पागल हो जेबो हम। कथी भेलो? सेंट के अथी आबो, गंध आबो। सेंट के? हाँ। ए, हम लगाइने छलियै, कते नीक गमकै कथी है। सुंघै छी रौ? रौ, कथी सुंघै छी? कुत्ता बिलाइ के गंध आबैत हेतौ, तू नहीं सुंघै, हमरा सुंघै दे। हम सेंट लगाइने छलियै एहि पर। ये से गम के? हाँ। हाँ, बड़ी नीक गमकै है ई। ए, ओरे कुकुर कुसुर करै छै रे हमर खेत में। हवा निकाल ले भौजी। हवा। ए, हमर आयर में कोई छै के नहीं रे? ए, के बोलै छै? के सब छी, के सब छी? के बोलै है? के बोलै है? ककरो देखन कर छै। भौजी। कते गर्मी। बैठ ना। हाँ। बैठ ना भौजी। बैठबो। हाँ। बैठबो। हाँ। बैठबो। हाँ, बैठ ना। हाँ, बैठ। आगो बा भौजी। हाँ। तो कनी हवा कस लेती बोतल में। हाँ बा। हाँ। कते कष्टी तुम कष्टी। से सब छै रे, कथी करै छी रे दुर्घटना रे? ई तऽ फेकुआ बेचुआ अहाँ छै। चलि एलियै? भैया, तू कन्नन करै छी। की भेलै, कथी भेलै, कहै ना। भैया, तू कन्नन करै छी की? केना खड़ा है कि तू भैया गाँव? ए, भेलो कथी से बात कह ने। भैया, तू कन्नन करै छी। करलक भौजी? यौ, अहाँके हम जे कहने छलियै से लाबि देलियै ने? नहीं भैया, तू रहे छी केना के भौजी जे रे। रे, अहाँके सामान आनि दे। सुन, भेलो कथी तोरो के? लाबि देलियै ने? हाँ, लाबि देलियै। भैया, तू कन्नन करै छी। रे, कथी भेलो कहबी तब ने, खाली केना के रहै जे छी, कहने केना के छलियै रहै लाबि छी। देलियै ने? हाँ हाँ, उ ओ लाबि दियै। भैया, तू केना खड़ा है छी गाँव सब तोही के महारथी लोग। तोरो के गाय तर पड़लको भौजी? नहीं। मारलको? नहीं। तऽ कथी करलको भौजी? गो भैया गो, केना खड़ा है छी गो पपिया हाथी गो? रे, भेलो कथी से कहबी तब ने। केना के रहै छी घर में एके ठिमा, केना के रहबै एके ठिमा? घर बारा घर बार केना के रहै छी? तऽ तोरा कुछो के नहीं आबो। ए, कथी कुछो सुनै छी भैया गो? घर में तऽ सेंट सुनै छी, सेंट लगे? हाँ। नहीं, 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 घर में तऽ कुछो नहि छै अरे। सब दिन हम सब रहै छी, कहाँ कुछो छै? सेंट कतऽ से एतै ओ से? बेचुआ। हाँ। अपन बौह के बारे में के बेजा कहतो, सब निके कहतो, बुझली कि अरे, नहीं? निके छै फेकुआ, निके छै बेचुआ, तऽ तोरा अहाँ बेजा कथी कहबौ। करलियौ? तो कथी तो? ओहो। हमरा सुनलियौ, हम सेंट लगा लेने छी ने, तऽ यहाँ सुन है छै एकरो के। पागल भऽ जेबो भैया तू कोन नहीं के रहै छी ए, सेंट लगाने छै देखी कते नीक कहै छै देखी रे देखी। ये पक्का सेंट नीक लगे है भैया गो तोर कतऽ सेंट छै रे ये तो ये नहीं ये तो उ उ सेंट नहीं नीक लगे है अरे कोन सेंट नीक लगै छै कथी भेलो गो भैया हाँ भाई केना खे रहै छी तू भौजी लग ए, भेलो कथी गो भैया भौजी हाँ पो ढो हूँ मतलब पा पादै छै हाँ। ए, अरे की करबै हे तोहर भौजाई के छै ने सब दिन के आदत छै पादै छै आ हाँ। बियाह कर लेने छियै छोड़ि देबै तऽ बढ़िया वाला बात नहि ने छियै हमरा तऽ आदत भए गेल ओ पादैत रहल आ हम छै से कान मे रुआ लए कऽ सुतल रहै छी ये भैया गो एना सुन न हाँ भाई सुंघेला तऽ नीके लगे है खच्चर कहे के अरे भौजाई के पाद छियो तऽ सुंघाइले नीक लगबे ने करतौ खाली तोरा के मजाक करै छी हट, ले चल, ए चलो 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 ई एगो सब कपड़ा ओहिना से जहाँ से बाजे सब दिन ओहिना मजाक करै छै ई बेचुआ तऽ छै ई सब ना मजाक करै छै बाप रे बाप चल ने बेचुआ भाई चल न चल न